कियाकि हमर ई मिथिला अंचल छियै और हम और अहाँ मैथिली भाषी छियै, तऽ मैथिली गाना के सबसे एक नंबर प्राथमिकता दिअ पड़तै कि नहि? हम तऽ चाहै छियै जे हमर पूरा नेपाल में और अपना सब के जिला में भोजपुरी गाना सब जते बजै छै ओते मैथिलियो गाना भोजपुरी के जिला में बजना चाही। ओके ना जी, हमर ई इरादा छै। मिथिला के धाम जी। तऽ चलू, मैथिली गाना अपने सबके सुनाबै छी एकटा, ओकर बाद और जते भी गाना सब छै। मिथिला के धाम में, हमर मनक गाम में, एना कुहकी न मारे कोयलिया। हम छी साजन हमर ओ प्रिया, हम छी साजन हमर ओ प्रिया। मिथिला धाम में, हमर मन गाम में, मिथिला धाम में, हमर मन गाम में, एना हम छी नैना हमर ओ झरिया।